मोरा जरल जाइए, भातो भऽ गेलै फक्सियार। दालि मोरा जरल जाइए, भातो भऽ गेलै फक्सियार। दालि मोरा जरल जाइए। कहै छी बेचारी के राति भर पड़ै है खटनी आ दिन में करै है गहूम के कटनी, तऽ ओकरा लेल तऽ खाना पीना बनाबे पड़तै ना। आइ देखै छी, देखै छियै भात भेलै कि नहि भेलै। आह। ओह, केना फँसि जाइ है से नहि जानि। इएह से कहै है मौगिएके जे है ई काम है तऽ मौगिए बुते सुधर। अरे बा, मार पूरा सूखि गेलै। तखने उतारि दिएके चाही, लेट कऽ देलियै हम। आहा। भात भऽ गेलै, दालि कनि देख लै छियै दालि भेलै कि नहि भेलै। अच्छा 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 अच्छा, ओ दालिओ पूरा तैयार है, पूरा दालि तैयार है। धाय सही जे हम अपना बहू के बाटी कहाँ गेलै, ये बाटी कहाँ गेलै रे? देखी बगले में बाटी, हम एतऽ खोजि रहलियै। आइ धाय सही जे खाना काढ़ि कऽ अपना बहू लए लऽ जा रहलियै। बेचारी धाय धाय कटैत होतै ओतऽ पर, आ हम एतऽ जे है चूल्ही के पीछे हरान भेल छी। की कहै छी, कथी खसि गेलै गे बाप? हाँ, नहि करबै घरके काम काज तऽ केना होतै? बेचारी बन करै है तऽ हम घरमे करै छी का, कोनो तऽ काजे न भेलै। आँय, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। दालि भात चोखा बनेलियै हन, बेचारी खेतै तब जाकऽ देहमे जे है दम होतै। आह। हाँ, दू कठुल दालि दै छियै, बेचारी दालि जे खेतै तब जाकऽ देह फुफनेतै, किया तऽ पूरा विटामिन वाला दालि भेलै, पूरा विटामिन वाला। हम नहि ख्याल करबै, दोसरा के करतै ख्याल? आँय, दोसरा मर्दाबा सब तऽ जे है अपन अपन बहू के देखरेख करै है, तऽ अपना बहू के हम नहि देखरेख करबै? कनि चोखा धऽ लै छियै दालि भात पर चोखा। आह। पूरबा बहैया रामा हो हो। भिनसर से बटगबनी गा गा कऽ आ खाना हम बनेलहुँ हन, आ तब अखनी हम बौला लऽ जाइ छी। के देखतै दोसरा, के देखतै? से छियै हम तऽ दोसरा के देखतै ओकरा? ताहि दुआरे जा रहल बेचारीके खाना लऽ कऽ खेतै तब जाकऽ ओकरा होतै पावर। देखियौ, लोटा ला चल जाइ छियै बहुके खाना खुआ कऽ, आ तकर बाद एबै ओतऽ से तऽ मालके पानि पिएबै, आ ओकर बाद हम नहा कऽ तब खेबै। आइ फरकी कुत्तो घुसि जेतै हे। चल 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 चल, हाँ चल। बहुला खाना बनाए हैं हम दाल भात चोखा रे। अरे मिलेगा बाजी खेती में तो मारूंगा मौका रे। अरे जे कोई शर्मा हमसे बोलेगा उससे फरिया हम लेगा, थाना पुलिस कोर्ट कचहरी सबसे फरिया लेगा। के नाम मेरा ढोरवा है, के नाम मेरा ढोरवा है, के नाम मेरा ढोरवा है, के नाम मेरा ढोरवा है। ये कहाँ गेलू ये? हाँ ये चौरा पट्टी वाली, चौरा पट्टी वाली, खाना बना कऽ हम लऽ एलहुँ बैठू ना अहाँ खातिर। बड़ी कस के भूख लगल छल हमरा। हाँ। हम कहै छलियै कखी नहि एतै, कखी नहि एतै, से आबि एलियै। बे। कथी करै छलियै एते देर ये से? चूल्हा नहि धनकै छलै। घुसके ने कनी। केना केना कऽ हम चूल्हा के फूकि फूकि कऽ मुँह से आ तब धन केलहुँ हन। हाँ। आ दालि भात जे है चोखा बनेलहुँ हन। दालि भात चोखा हमरा बड़ नीक लगै छै, हमरा पोसने के आनि देलियै यऽ। यौ, आय। बनेले तऽ खा, अथी चूल्हा के पोछा मारलियै ने? आय रे बा, कथी भिनसर है? से हम की की नहि केलियन, ये अंगना घर बहारि कऽ चूल्हा के नीप कऽ तब खाना पीना बनेली हन। हाँ, तऽ गीत गा गा कऽ, बुझलियै? आँय? गीत गा गा कऽ? हम्म। बाप रे बाप। आ ओहिना यहाँ के राति में पड़े है खटनी, हाँ। आ दिन में करे छी गहूम के कटनी, हाँ। तऽ से यहाँ खातिर किया ने एते काज कऽ हाँ, सकै हाँ, है? से आँय? हाँ। लू ना, कारू ना जल्दी। अहाँ करै छी बन तऽ हम करै छी घर। हाँ, ठीके छै ने, एहन होय के चाही, दुनू घर वाला घर वाला मिले के काम करे के चाही। हाँ। हाँ। भौजी। हाँ, कहू ना। अरे अहाँ तऽ बड़ा खुशकिस्मत वाली छी। हैं कि एते से अहाँ के मानै ये देखियौ, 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 नजर गुजर लगा रहल है यहाँ। आँय? ए, वो तो हम छी, बुझले, बहुत खुशनसीब छियै कि हमरा एहन घर वाला मिलल। भगवान सबके एहन घर वाला दिए के चाही भौजी। बाप रे, सबके एगो दै छै कि अपन अपन सोच रहै छै ना आदमी के। हाँ, हमर घर वाला के सोच लेकिन बड़ नीक छै, जे करू दुनू प्राणी मिल के करू। हाँ। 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 एक कोई खाना बनाबू तो एक कोई गहूम कटनी, एक कोई घर में करू तो एक कोई बाहरा में, नहीं है? हाँ, हाँ। हमर घर वाली धोछिया केतबो कह के दै छी ना तैयो कहया कि आबऽ ना, धिपले दै छै सटले रहबऽ, खाना मांगै छी तऽ। है, तऽ अपन मऊ वाला न्याय बात में इधर नहीं केना? रख। हाँ, की? हाँ। अपना सबके जोड़ी जे अलमोल जोड़ी भेलै, आँय? दुनिया में सबसे फर्स्ट नंबर पर आबै छै। अपना सब भेलियै एकटा गाड़ी के दूटा पहिया, यौ! एकटा जे पंक्चर भऽ जेतै हाँ। तऽ दोसर जे है केना चलतै गाड़ी? चलतै? सेहा तऽ। या बौआ मनसुखा, हाँ, या ना भौजी। कनी खा लिअ। आँय? या ना कनी खा। नहीं, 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 पेट भरल है, खाए के आयल छलियै हम घर अच्छा, से। अहाँ खाइए के आयल छियै? हाँ, हाँ, अपने से बनेलहुँ हम, खेलहुँ। हे, रुकू ने, जब तऽ मिल जुल के खेबै ना, मिल जुल के काम करै छियै तऽ केना बजै छी? बुझियौ। यै काकी, आउ ने अहाँ खा लू ने। नहि कनिया, हम नहि खेबै। हे आउ, अहाँ भूखले आयल छी, आउ। नहि। कनी अहाँ खा लू, कनी हम खा लै छी। आउ। ये यहाँ खाओ ना ये। कनिया। हे, चुपू ना। ओतने पेट भरत। हाँ, ये। की करै छी बौआ? बनेलखिन हन आ दालि भात चोखा। हाँ, हमर हाँ, घरे वाला चाची, बना हम के ही आनै छै। बनेलियै हन। जा। जा। किया करै छै काकी? चाची कोने कोने कथी ला कोने लड़खुल। चाची, ये कथी ला कोने छथुन? जा। बौआ, कथी ला कान केकरा लगलै? कहबै दुख के बात? जकरे कहबै सएह के पतित, जकरे कहबै सएह लतियेते बाबू। ई सब कहै वाला बात छै। झाल कथी काकी कहबै तब ने हमहूँ और बुझबै। बुझियौ, अपना दुनू आदमी के बात सुनलकै आ चाची इमोशनल भऽ गेलै। आँय? से हाँ बौआ। बौआ। कते नीक अहाँ खाना बना के लेलियै। आ कनिया या खेत में गहूम काटै छथिन तब या खाना खैथिन, लेकिन हमरा तऽ नसीब जरले रहलै। एगो समय छलै एहिना बियाह भेलै, एक चूर पानि जे अपना घरवलासँ मांगियै से नहि दै। आ कनिया बतम बता भेलै तऽ चलि गेलखिन बीकानेर। हाँ, जवानिए में हमरा छोड़ के गेलखिन। आ ये बुढ़ापा के समय आबि गेलै, लेकिन एखन तक नहीं वापस एलखिन। आइ के देखियौ मतलब ये। काकी अहाँ के घर वाला छोड़ देने है, अहाँ के मानदान नहीं करे छल? नहीं कनिया। तब ने बेचारी कोने लगले बात सुनि बहुत कऽ। विपत है चुप बेचारी काकी, के। नहीं कहनु। आब होइ छै ने कते के नीक होइ छै, कते के बेजा होइ छै, तऽ ओहि लागी कनिया। अहाँ बेसी नहीं सोचू। ओहि दिन से या गहूम महीना खेते खेते गहूम काटि कऽ गुजर कटै छियै। आ जहन धान समय आबै छै तऽ सबके खेत में धान उन काटि कऽ केनाहु कऽ पेट भात चला रहल छी। लेकिन कको के ओया सोच भोगिया मर्दवा के नीक नहीं होतै। से हाँ, तऽ आँय? कको के सोचे जे के बेचारी चाही के ने। छोड़ के दोसरा मौगी संगे घूमै है। आँय? से हाँ, तऽ केहन से छै? कनिया। हाँ ये। हमरा छोड़ के यहाँ कतौ नहीं नहीं, जाए। नहीं, नहीं, ओहन बात अपन बुझली मोनो कि में नहीं? नहीं आनू। हम नहीं छोड़ब अहाँके कहियो, हमरा फेर खाउ केतौ कनिया, आबि कऽ बना हम के खाउ। नहीं खायब। नहीं काकी, है? नहीं बाबू, हमरा काकी, हे, खा कनि कनि खा कनि के खा लिअ। चाची, कनि खा लू, खा लू। नहीं। लिअ ना। हम कनि। नहीं खायब, हम बात दै छी, मानू। खा लिअ ना। कुछो नहीं बात मानू, बात मानू। लिअ ने अहाँ कनि। कहै छियै तऽ हेतनी सबटा। खा लिअ ने। नहि कनी। हाथ देखै छै कते छै। नहि खेबै। खा लिअ ने। बात मानू ने बाबू, कहै देखियौ छियै तऽ बात मानि लै छी। चोखा निकालियै, चोखा हेतै, लिअ यो। बौआ। भात आइ हमरा बहुते भऽ जात यौ। रे चाची, मनसुखा। अरे एना जे हम दुनू पानी के तालमेल देखै है त गांव घर के लोग जले मरै है, बुझलियै? मनसुखा बौआ, अहाँ खा लिअ ने कनी कनि। खा ल तू। खाए के आयल छली, खाओ। के नहीं खा ले बौआ, के? नहि नहि, खाओ चाची, चाहो। अहाँके तऽ देखै छी भुखले आ चलि अबै छी काटे लए। अरे खाउ न यहाँ। खाओ खाओ। आँय। खाओ खाओ। बौआ, अहाँ खेलहुँ? हम तऽ एलहुँ हन घरे से, खाना पीना बनेलहुँ हन, बुझलियै? आब जेबै तब खेबै नहा सोना कऽ। खा ले बौआ, के अहाँ नहीं? नहि खा- खेने नहि, नहि, छियै? हम के अबे नहीं खा? नहि, शुक्रवारी खा के केने आयल छै छी। से। खा के आयल ए छी। हँ के यौ, नहीं, के सएह नहीं खा ले गेल। बौआ, के नहीं खा ले, खा ले। अहाँ रहै छै काम मे हम तऽ बिजी माइए पितिया तऽ मे यहाँ के रहब। परब हम करै छै शुक्रवारी, बुझलियै? हूँ। आँय, जे हमर बेचारी खटतै नहि तऽ फेर काज केना करतै? खाउ। की कहै छी चाची, दुनू श्याम बहू के तालमेल देखै है तऽ घर के आ आहा। बन के लोक सब जरै मरै है। आहा। हाँ। भैया हौ, लक्ष्मी तोहर घर वाली ह आ तेन तू छ, कते बढ़िया जोड़ी ह। हमरा सबके देखहक बहिन जो, हम सीधा छी, हमर घर वाली तते टेढ़ है कुछ कहने के हमरा लायक बहू नहि। के नहाइतो कलिया केस नहि टूटे, हमर ओरदा लऽ कऽ बेचारी सन सन जियै। ये कर बान्हि कऽ खाउ ने तब ने देह में जे हुब्बा हो। आँय, के खाइ तऽ छी। दोसरा के मौगी 3-4 बेर का खाए है भरि दिन में तऽ पसरल रहे एकदम कुम्हर नाही। ठीके आ यहाँ बौआ लटले कहि जाइ रहल छी। यऽ। आँय, ई तऽ नसीब यऽ अहाँके यौ काम जे करै भगवान छियै एहन तऽ। घर वाला मिललखुन जे देखियौ बना सुना कऽ तब लऽ कऽ दै लेले। जेनाकि लोकके घर वाली घर वाला लए खेत पथार में लऽ जाइ छै गहूम के खाना। सुंग हटा ओहिमे लेकिन से। अहाँके फोटा देखियौ में गड़ि जेतौ। कते सुंदर छथिन घर वाला जे लऽ कऽ एलखिन खाना बना चाची कऽ। आँय? अरे भौजी तऽ खुशकिस्मत है। हाँ। ई कते मिल जुल है साँप बहू में हैं। भगवान। एना तऽ सबके होय के चाही। अरे जकरा घर में मिलजुल रहे ना तो ओकरा घर में लक्ष्मी के वास होए, कभी हर हर ये खटखट नहीं होए, कथी है तऽ माथा बरकत होए हगुआ घर रहलै में। तखनी से? ठीके देखू कहै ने यौ, छी। बड़ होवाइ छै। कहै छै हे दाता दिनकर, ला। अहिना जे छै से सबके लाउ ढील हेर दै छी। पुतोह आ बेटा दिह। दिहत आ मिलल तऽ रहिए। लेकिन बौआ, हमरा तऽ एको गो बाले बच्चा नहि छै, तऽ हम की जानऽ गेलियै? देखै नै चाची, अहाँ छियै? टेंशन किया करै छियै? बाल बच्चा नहि तऽ हमहूँ तऽ अहाँ सबके बाले बच्चा ने हमहूँ अहाँके छियै। भेली ने काकी। ये नहि जे कानू मजबूरी हुए चाची, हमरा नहि सबके कानू। कहल करू। अहाँ सब तऽ छेबे करिए, लेकिन कहावतमे नहि छै, अपन पूत लातीक हाथे आ दोसरक पूत भातीक हाथे। बाबू, जा जवानी छै ताबे जे छै से या कमाइ छियै खाइ छियै, जब सब अवस्था हमर गिर जेतै तऽ केना हमर जे छै से अरे कोई दिन बात नहीं। दुनिया अरे जेतै? पड़ोसी को पड़ोसी होय है कथी ला? दुख सुख के लिए होय है। हाँ, अरे जे सही अहाँके में। कष्ट होत ना, हम सब दिलो जान से अहाँके हाँ, सेवा एक बेर करब। मात्र कहि देब अरे काकी। जेना अपना माय के हम सेवा कर दी तेना अहूँ हमर माये भेलू है ना चाची? माय दाखिल होइ छै, हम अहाँके सेवा करब। आइए। हाँ। एते ढील जे यहाँ के लीक सत्ता सोहर जे लुधकल है से हमरा किया ने कहै छी जे हमका सोहर दितियै? चाय में कहाँ मिले छै, अहीं कहू तऽ। दिन भर खटनी, राति भर खटनी, दिनों में खटिए रातिों में खटिए, तऽ केना के हमरा टाइम मिलतै कि हाँ कनि ढीलो ताकि देतै कोई? बुझियौ, आँय, से तऽ अहाँके दिन राति खटनी पड़िते है क आ तैयो यहाँ गहूँम कटनी नहि छोड़ै छी। रे माय, कते किस के केस नोचै छै यौ। नोचै छियै कि ओ जे केस पकड़ने है लीक सब तकरा सुरैर रहलियै हन। दुखाइ छै ने हमरा। हाँ, या मुछ मुछ देखै नहि मारि रहलै मुछ मुछ। बुझियौ तऽ सत्ता सोहेर लटकल है ई खरूबा ढील लीक के जे हमरे बहू के केस देखल है या झोंटा देखल है। आँय, धरते है पड़ोसी के माथा में केस में ई सत्ता सोहेर जे ढील लीक हमरा बहू के फड़ि गेल। हँ गे में आगे में आब ओतबेटा बात ल कते दुनिया भर के हल्ला उठेने छै। नहि, ई बुझाया ढील लीक अहाँके पैज लेलक हन, दोसरा के घर दुआर छोड़ के यहीं के माथा में लुभक जाइ है। ढील और ककरो माथा में चलि जा सके है। या बौआ। अच्छा ठीक है, मैं का गोट कऽ के बीच दे। बौआ। की कहै छी काकी? कहलहुँ की जे अहीं काटि लिअ ने गहूम आ कनिया के भेज दियौ ने अंगना, रौदो छै आ बे देखियौ ढीला तऽ भैंसी पकड़ि के पानी से पियाबे के है, कुट्टी काटे के है। आँय, आ हमरा बहु बुते डोल नहि उठै है से नहि बुझै छियै? ई नहु नहु बेचारी हाँसू चला के अपन गहूम काटतै। भैया, भैया हो। आँय, काकी, भौजी के माथा में ढीले तऽ शैम्पूल किया लगा दे? मेडिकेयर शैम्पूल। बतहा छी रे। आय सब ढील उपटि जेतै हौ। तू और लगले चल मजा करे, हमरा बहु देख कऽ हँसी उड़बै छै। यौ बौआ यौ, एहि खेत में केना ढील हेरै छै? लोग चारू बगल छै, सब देख रहल सुनै छै। छी, देखियौ, सुनै देखियौ, छी। सब देखै। ठीक तऽ कहै छै लोक, और देखै छै की कहैत हेतै यौ? कते प्यार है कन। जेना जे है चाची के मर्दबा छोड़ि कऽ भागल है, तेना हम क्रिया खाइ छी कि अहाँके छोड़ि कऽ हम कतहु नहि जायब। ठीके छै, हँ, नहि जायब। आ यहूँ हमरा छोड़ि कऽ कतहु नहि जायब। यौ, हम तऽ सपनो में नहीं सोचब ओहन बात कि हम अहाँके छोड़ के कतौ जाउ। बाप रे। अहाँके छोड़ के जेबै तऽ अहाँ जकाँ घर वाला मिलत हमरा? ये तऽ हम इएह तऽ चाहै छियै, इएह तऽ चाहै छी प्रेम छै, कि हँ, अहाँ जे हमरा से प्यार कहियो करू नहि छोड़ि कऽ आ हम जे यहाँ से प्यार करब। चाहिए एहन प्रेम। हम तऽ अहाँ से बहुते प्यार करै छी। लू, ठीके खा छै। लेलियै? हँ, खा लेलियै। आब अहाँ ढरबा जाउ की। अच्छा, ठीक है। कहलहुँ की जे ठीक ऊँची बान्हि लिअ तऽ कहियो ऊँची जेबै। पहुआ तऽ अच्छा, बान्हि लेबै। जाउ, काटो गो खेती। ए, अभी तक काटिया, रुकू ना, हाथ में देखो तो ऐंठ लगले, पन कनी पानी ढार दिया तऽ। आ लू ना, लू ना, धोउ ना। जोरबा भैया। आय। हो, कौन सा भगवान के पूजा केन छलक जे एहन सुंदर कन्या मिलल? रे या भऽ गया, दू दू बेर सत्यनारायण भगवान के पूजा केलियै। हाँ। हाँ, साधु संत से छलियै जमेने। वाह। 11 गो साधु संत के खियलियै भंडारा कऽ कऽ। वाह, अहो हम सब तब ना। लू, ठीक है, अहाँ जाउ, आब हम जाइ छी गहूम काटे ला। बहु भेलै सुनरी आ छाँ भेलै छुछुनरी। ठीके छै, तऽ अहाँ जाउ, बुझलियै? हम तऽ गहूम काटै छी। हयै। हाँ ये। ये कहलहुँ जे रातिमे कथी बनेबै खाना? राति में? हाँ। मारा माछ हाँ आ मरुआ के रोटी बनायब। ओ से बड़ तऽ ये सुअदगर लगै छै खाय से ला। तऽ लगै है। हाँ। अच्छा, ठीक है। हाँ। हम जे बना सुना कऽ रखबै, है। ये सवेरे चलि आयब। हम सवेरे चलि आयब। अच्छा, ठीक। भैया, सुनू ना। आँय। बर्तन और सब कुछ मज लेब, गाय के कुट्टी और दऽ देब, बुझलियै? हाँ, पानी सब तानी सब कुछ दऽ देब। ठीक आ हम है, ठीक। सवेरे चलि आयब, सब कुछ बना के रखब। बौआ। ठीक है। यौ ढोरबा बौआ। हाँ, चलै छी चाची। ठीक छै, जाउ, लेकिन जेहने एखन मोन यऽ हाँ। तेहने सब दिना बना कऽ रखबै। कहियो मन के काकी। इधर उधर नहि करबै, ने छोड़ि कऽ जेबै। ये दुनिया इधर से इधर भऽ जेतै, लेकिन हम लेकिन हमर घर वाला हमरा नहि किछो छोड़तै। नहि छोड़ि सकै छियै। हाँ बौआ। बुझि लिअ। बहु के पिछोर छोड़बा ना तऽ बहु दूसरा के पिछोर। हमरा दोसरा मर्दबा नहि बुझियौ। हाँ।